देखियौ एते दऽ देलियै की अरे लिया ना अहाँके लेल तऽ पूरा व्यवसाय रे हम दऽ दै छियै तऽ दोकान कोन सा बड़ा बात है कते नीक लोग छै से नहि जान। चलिया ना तू मेरे दुकान पे 3:30 बजे चलिया ना तू मेरी दुकान पे 3:30 बजे। एते टाइम भऽ गेलै लेकिन अखन तक जे है ललिया नहि एलै हन। आ जब तक ओ नहि आबे तब तक हमरा मने नहि लागैत रहैए, दोकान हमर सुना सुना लागैत रहै। आ ओ जखने पजरामे बैठल रहै तऽ ग्राहको सब चपै है आ हमरो मन लागैत रहै। कत्ता रहि गेलै नहि रहि गेलै से नहि जान। कोइ नहि बात। आबि पान की दुकान पे 3:30 बजे। ओकर मौगी नहि छै, ओ अपने छै। की हाल? आबि गेलियै। हँ, अहेंके तऽ इंतजार, एनी एनी पीछे बेसी लोक सब देख ले। अहेंके इंतजार हम करै छली जे कखनी अहाँ एबै। बाप रे, दोकान हम नया लगै बुझाइ छै, आइए खुलल होइते ने। 10,000 के फेर सामान लेलियै हन अहें चक्कर में आ भरि देलियै हन। हँ। हँ, भगवान करे अहाँ खूब कमाउ खोटाउ, अहाँके बरकत देबै भगवान। अरे कमेबै तऽ अहेंके लेल ने कमेबै। एते सामान सब जे रखने छियै तऽ अहें लिए ने रखने छियै। आइ अहाँके घरवाली शौक नहि करैया? सब कथी करतै आँय, ओकरा पता चलतै तब ने। जँ अहाँके घरवाली आयत ने, हम जे रहब तऽ फट से अहाँ चीनी चाय पत्ती हमरा लए नापे लागब। ए, ओहिके चिंता अहाँ कथी ला करै छी, ओ सब हमरा पर छोड़ि मन दियौ। नहि लगैत रहैया तऽ सोचै छी चलि अबै छी, लेकिन रास्ता पेरा जे देखै छै ने तऽ कहै छी की बात छै जे बेरी बेरी जाइ छी मंगला के दोकान। कहे वाला के कहे दियौ, जे कहते कहे दियौ, जे सोचते सोचे दियौ। हम दुनू राजी तऽ का करेगा का चीज से ने। चॉकलेट खाउ? चॉकलेट? हाँ, देखियौ, रह दियौ ने, रह दियौ। ले चलिए ने। चॉकलेट हम अहाँ से भेंट मुलाकात करै छी से हमरा ले बहुत चीज छै। देखियौ, भेंट मुलाकात तऽ आइए। करबै। हाँ, एहि दोकान के हम अपन मान सकै छी? अरे अहें के दोकान है, अपन की मानै छै? जब अहाँ हमरा दिल से अपन बना लेलियै, अपना मान लेलियै, अहाँके दोकानो अपने बुझियौ। हाँ, ओ तऽ हम मानि लेने छी। हाँ, कहलियै कि एना दोकानमे अहाँके आके हम कते दिन भेटैत रहबै? कते दिन? जब तक हमर दोकान रहते तब तक भेंट मुलाकात करते रहू, आबैत रहू। जे सामान लैके है लेल करू आ जायल करू। आ कहीं खुदा ना खास्ते अहाँके दोकान कहियो बंद भऽ गेल तऽ की करबै? बंद नहि हेतै ई दोकान। बंद भऽ जेतै ने तऽ दोसर दोकान खोलि लेबै, दोसर दोकान बंद हेतै तेसर दोकान खोलि लेबै। अरे यहाँ के लिए तऽ दोकान पर दोकान, दोकान पर दोकान बना लेबै, खोलि लेबै। हाँ। चल, उधारी नहि देब ककरो? उधारी हम किया देबै? नगद देब। कुछो लैके है तऽ कहू ने। ना ना, रह दियौ। जब दोकाने हमर छै तऽ लिअ के कोन बात अरे छै? बाप रे। एना कहै छी तऽ गोरा मुखरा है, ए हे आ है ओ हो हो, गोरा मुखरा है इस पे लटकाली, अचिको मचिको का करो जी। देखियौ, अहाँ लेकिन बड़ रंग रसिया छी, कहू किछो। सबटा अहीं के चक्कर में। हाँ। हाँ, अहाँ के देखे छी ने तऽ रंग बिरंग के बात फुराइत रहे, रंग बिरंग के गीत फुराइत रहे। दोकान में बैसल बैसल हुना अहाँ बोर भऽ जाइत होबै। हाँ। की हम चल अबै छी तऽ दिन अहाँके कटि जाइए ने? एकदम कहि दे, कोनो छोरा मर्दावा के बैठे दै छियै? वएह ककरो ने। दोकान पर बैठे दै छियै? अच्छा, हम अबै छी तऽ ग्राहक सबके लाइन लगैए कि नहि? हाँ। हमर पैरा लक्षण ओहने छी। आ हाँ, हमरा लिए तऽ सबसे बड़का ग्राहक तऽ अहें छियै ने। हाँ। हाँ, हम तऽ अहाँके दोकान के अपन मानि चुकल छी। जब अहीं के मानि लेली तऽ दोकान के नहि मानबै? तें ना कहै छी। के बैठू ने। सहिते के बैठे छी। जे सामान लै के है से कहू ने, सब निकालि निकालि के ना, धीरे अहाँ धीरे अपने मन से दऽ दिअ। अपने मन से दऽ दू। लिया, चॉकलेट के डिब्बा रख लिया, बुझलियै? तकर बाद जे है ई साबुन रख लिया। हाँ, ई नुआ साया खिचबै की? ई देह में लगावे वाला साबुन। देखियौ, कते अहाँ मानै छी हमरा। मानबै नहि तऽ? अहाँ हमर छियै, हम अहाँके छियै। देखियौ आँय, भगवान एहन चाह वाला एते सलाइ किया दऽ देलियै? गुटखा खाइ छियै गुटखा? कखनो कखनो। कखनो कखनो। सुता के बाद आ उठऽ से पहिने मुँह में धऽ लेली। लिया, इहो लिया। देखिए, आ एकर बच्चा? एकर बच्चो लेबै? एकर बच्चो है कनि। हमरा कहऽ नहि पड़ै छै। अहाँ जकाँ चाह वाला तऽ भगवान सबके दिए की। जे सामान के जरूरी पड़त, अहाँ खाली एक बेर रह कहियौ, दियौ। बस। आरो घटतै ने, हाँ। अपने दोकान छै, लऽ जेबै। चावलो दालि सब चाही? हैं? पापड़ तिलौरी? ओ बोरा हमरा माथ पर उठतै जे साँझ कना पहुँचा दे। अच्छा। ठीक है केकरो दिया सामान दऽ देब चाहे हम दऽ देब तऽ अहाँ लै लए चल चाहे हमही पहुँचा देब केकरो। अहीं पहुँचा हँ हँ की तऽ जाउ आँय जाउ बस सामान लऽ लिअ जेबै देखियौ कोनो देख लेतै ने तऽ कहतै मौगीके पाइ छिते नहि छै एते एते सामान कतऽसँ लऽ जाइ छै से बात तऽ ठीके के? कहै छी ठीक है जाउ लेकिन कोइ देखे ना ठीक छै बुझलियै कोइ पूछे तऽ कहबै पाइ दऽ के लेलियै हँ अहाँसँ पूछत तऽ कहबै उधारी लेलकै या ओकर सएह पाइ पठौतै हँ हँ ठीक जाउ ने जाउ ने ओ हमरा से पूछते तऽ हम लेबै ने जाउ जाउ चटबै ई चॉकलेट अहाँके याद आयत जाउ ठीक छै जाउ बाप रे बाप ई जब जब दोकान पर आबै है तब तब हमर एकदम मन तिरपित भऽ जाइए मन करे अहिना ही आबैत रहे हमरा पजरा से पजरा सटल रहे दुनू आदमी एक दूसरे के भरि पाजामे धेने रही हमर दोकान चलैत रहतै के जाकर केओ देतै कि पाइ की करतै टोला पर काका हाँ। अरे हिनके खोजै छलनि तऽ हमरा एतै भेट गेलखिन बड़ नीक आइ हमर जतरा छै बुझलखिन हमरा खोजै छल हँ गोर लागै छियनि हिनके खोजै छियनि की काज काज काका बहुत बड़का काम है बुझलखिन 2 महीनासँ ई पैसा नहि भेजलखिन हँ आ घरमे काका किछु नहि छै बुझलखिन 2 दिनसँ बाल बच्चा भूखे रहै है बुझलखिन नून पानि देलियै हन पिलकै हन आ बगलवाली एतेक अयलखिन खाय लए देलकै तऽ ओ खा कऽ हमर बाल बच्चा यए हमरा घरमे किछु नहि अछि हिनका पैसा छनि तऽ कमसँ कम हमरा 2000 रुपैआ दऽ जे हमरा घरमे किछु किछु कनि कनि कऽ आनि लेब सब किछु आ ई भेजथिन तऽ हिनका लऽ कऽ दऽ देबनि बुझलखिन हमरा एकटा बात कहऽ कहत ने दूटा बात पाइ हमेशा जे छै आदमीके जे छै से हाथमे रहै छै आ तोहर घरवलाके तऽ इएह हाल छऽ गेला भला कोनो 1 महीना 2 महीना गेला तऽ नहि भेलैए आँय 2 साल 4 साल भऽ गेलै आ ई कहियो पाइ पठबै छै आ कहियो नहि पठबै छै तऽ एनामे के देतऽ तोरा तऽ काका हम तऽ ओहीमे ने गुजर करै छियै से पहिले कहथुन आँय आब 2 महीना पर दैया 4 हम तऽ हुनके आशामे छियै हुनकर जे मन होइ से पहिले कहत हुनकर नेत जानतै लेकिन हमर धर्म तऽ जे छै से हम ओही पर टिकल छियै हम ने ई से बात पहिले कहत। बुझलियै जे हुनकर धर्म की छै नेत के छै की बात छै ई हम नहि जनै छियै लेकिन एना जे तू गाममे सब लग हाथ पसारबह हैं आ यदि कोइ उल्टा सीधा किछु बाजि देता तऽ मनमे तकलीफ भऽ जेता देखथुन काका उल्टा सीधा जकरा मने अपन दिन राति देख कऽ काका आयल हेतै उएह बजतै उल्टा सीधा बुझलखिन आ जे नहि देख कऽ आयल हेतै से नहि बोलतै ककर दिन कखन हो केहन होइ छै से कोन आही समाजमे हमहूँ रहबै हँ बात हम बुझलखिन? बुझलियै जे एही आँय? समाजमे रहबह आ कोन ठीक छै हैं चलि जेबह घरवला सङ्गे घरवला लग चलि जेबह लोक सबसँ लऽ लेबहक आ भागि कऽ चलि जेबहक हँ तऽ सबके पाइ तऽ बुझिए जेतै तऽ एगो आ सुनलियै चीज- जे बहुते आदमी से कर्जा पैसा लेने छौ सुनत ने एगो चीज हमर घरवला एथिन हम घर पर मतलब सब आदमी चलि जेबै सब प्राणी बाहर लेकिन हम अपने ने चलि जेबै घर तऽ कक्का एतै रहतै ने कि घरो माथा पर उठा कऽ लऽ कऽ चलि जेबै से पहिले आ जन्म धरतीये पर आइ नहि काल्हि एबै कि ने से अहिना पहिले जखन कहू। लैके रहै छै आँय? ने तऽ लोग अहिना लम्बा लम्बा बात हकै छै हँ कि जन्म धरतीये पर हवे अरे तोरे तोरे सबटा बेच देबहक आ चलि जेबहक जकरा सब पाइ लेलहक से थोड़े जेतऽ दिल्ली कलकत्ता बम्बई तोरा देखथुन खोजै लए काका एना नहि होइ छै बेईमान लोक नहि छियै बुझलखिन दे छै हँ, अंधेर नहि छै बुझलखिन ईमानदारी के छन तऽ तगमा पैसा लटकल दौथ। छौ तोरा। जा पैसा हमरा छन लग तऽ पाइ ताइ दौथ। नहि अइ। देखियौ केना बुढ़वा मुँह झा बाप रे बाप ककरो पाइ चाही हैं आ केओ ककरो संगे गुलछर्रा उड़ाबे ए कनिया की काका बाप रे बा बड़ा झटकल चलल जाइ छ ए देख तू। एम्हर आब के लोक के छ काज धंधा रहै छै तऽ कतौ जाय के रहै छै तऽ जल्दी में झटकिए के जेतै ने तोहर घर एहि टोल पर हाँ। ओहि टोल पर की करऽ जाइ छहक हैं? ओ काका हाँ। हम सब बिहार के लोग छियै हाँ। आ दिल्ली पंजाब लोग किया जाइ छै नहि नहि ना ओतऽ ना कहतू ना कहतू ना कमाए ला कमाइ ला हाँ की हाँ खाए ला हाँ हाँ हाँ? हाँ तऽ हम तऽ टोल पर गेल छलियै ये दोकान में उधार पुधार लिअ पड़ै छै दू चार टा हित प्रेम छै तऽ भेंट मुलाकात नहि करऽ नहि जाइ एकदम एकदम सही छै हाँ एकटा काज कर ने हाँ उधार जे लै छहक से उधार कथी लए लै छहक हाँ की जकरा उधारी लै सब- छियै हमर घर वाला ओतऽ से पाइ पठाबै छै ओकरे अरे अकाउंट बाप पर रे बा घर वाला पाइ पठबै छै हिनको की चाहै छै हैं? अरे ओहि दोकानदारे के घर वाला बना लेबो तऽ एकटा फेर घर कहै वाला छियै, रहता एकटा बाहर वाला ससुर नहि रहता रहिता ने तऽ पटक के हिनका कुत्ता से मुंह में मुतवा दितियै हाँ। बुझलन अरे नहि देखा कहै तोरा छी। सन सन बूढ़ जनानी भऽ जे- गेलै ने हे, नाक लागले छै मुँह झपने छी तऽ मुँह- हिनका होइ छै हाँ। बड़का इज्जत कऽ लेलक नाक बड़का लागले इज्जत। छै हैं चल ए, ना केने बेटा, जानै ना छौ टेर। ए, केने ए, जानै छौ के कथी हैं? जानै केने हमरा जानै की जानै हैं? ककरा कोठी में धान ढार के लऽ छै कि बोहत मंगला ओहि दोकानदार के जे है से फंसे नहि छल। फेर कह दै एक एक छियै। घंटा ओकरा संगे अब फेर कह बैस दै के गप से छियै। गप करैत रहै छल। कह देबै नहि मंगला के दोकान वाला के तऽ टांग धऽ के पपीता के चलि जगह उधार देतै। अरे मंगला कथी कहते, यदि इएह दुनू आदमी के रहतन ने लक्षण, तऽ किछु दिन के बाद जे छै तोरा आ ओकरा दुनू के जे छै ने बुढ़वा गाम से बाहर निकालि देतै। ओ गाम से अखन जे बाप बाप चिचिया बौआ भर गांव के लोग तऽ उहा ससार देतौ पेड़ उतर। हमरा ससारतै? कहि देबौ हमरा कि बुढ़वा हमर गट्टा धऽ लेने ए छल तऽ। गट्टा धऽ लेलकै। हे, सबके कैरेक्टर लोग जानै छै। घर वाला बेचारा हिनकर ओहिठाम दिल्ली कलकत्ता पंजाब में कहै छै। दे धुनैया अपने भर हाँ। जगह तर पढ़े गए आ एहिठाम चेस खेलैया चेस। फेर कह दै छियै ने हाँ। ससुर भैंसुर छ तऽ इज्जत बचा के रहत, नहि तऽ एक इज्जत नहि छोड़ऽ हम वाला ही छियै। टा नहि जानै छियै, तऽ जानिए पूरा के लोग गाम हमरा के की लोग। कऽ लेत? हाँ, ई कह की कऽ लेत? हाँ। हिन हमर खा के भाव उखाड़ लेतन। नहीं नहीं, हम तऽ नहि रास्ता उखाड़ब, देने चल जा। हम तऽ नहि उखाड़ब। उखाड़ऽ वाला जे छै ने सबटा उखाड़ि लेतऽ। भगवान तहन दुइये चमेटा में तऽ काने के गाम बोझ के गीत गाबऽ लगतौ बुढ़वा। इज्जत प्रतिष्ठा के माटि में मिला के रखने। ते चुप न रे, कते काई काई खरुबा खरुबी सब करत रहे से एकरे सब चक्कर में ग्राहक सब नहीं आवे। अखन तक एकोटा ग्राहक सब नहीं एले। देखियो देखियो की भऽ गेल यौ बौआ? की हते, देखै छै धिया पुता सब अपने अपने मारि पीट करत रहे, काई काई करत रहे। ओ धिया पुता सब मारि बाल पीट बच्चा से तऽ करैया। बुझियौ परेशान रहै छी। धिया पुता कतेक पैदा कऽ लेने छी से पहिले कहू। आँय कहाँ, तीने चारि गो तऽ छोरा छोरी है। सुनू ने बौआ यौ। हाँ। हे, हमरा घर में बड़ दिक्कत है, बुझलियै? कथी के दिक्कत है घर? यौ सामान सब किछु नहि छै, बुझलियै? आ हिनकर हाल तऽ बुझबे करै छियै जे ई केहन छथिन से। 2 महीना में एक बेर पाइ दै छथिन, 6 महीना में एक बेर पैसा दै छथिन, बुझलियै? बहुत स्थिति हमरा घर के खराब, तऽ किछु हमरा सामान दैती, धिया पुता सबटा। देखियौ, हम सामान उधारी लगबे ला नहीं रखने छियै, बुझलियै? नगद पाइ दियौ, कैश दियौ, तब हम सामान देब। उधारी पुधारी सामान हम नहीं दै छियै। तऽ बौआ यौ, पैसा नहि छै, पैसा होत तऽ हम अहाँके दऽ देब। अभी नगदा हमरा वाला दिअ के ने। तऽ हम देबे नहि करै छियै, उधार वाला के हम कतऽ से देबै? देखियौ, देखै छियै केना हमर बजै दोकान छै। खाली भेल जाइ है दिन पर दिन। कते नीक आँय? भरल सामान है कते दोकान भरल? में, नजर केना नहि लगाउ, बात आँखि में छियै? गुद हो देब। देखियौ, आँखि नजर में गुजर गू कैला लगबै। देबै बौआ, से पहिले कहू यौ। ए। समय एके रंग नहीं रहै छै, बुझलियै ने? हमरा बुझलियै। पास घंटी काका सँ एनाहिते मांगलियै हन पैसा, बुढ़बा मुँह झाड़ि झाड़ि कऽ बोलि लेलक है, बुझलियै? आ तखन की कहै छै, नहि देलक एकोटा पाइ ने। बुढ़बा सूद पर सूद पैसा लगबै छै। अहाँके दोकानमे देखै छियै सोयाबीनो अछि आ दालियो अछि। हाँ, तऽ रखने हमरा छै तऽ सुनू अपना ने, सुखे रखने छी, अहाँ सुखे नहि 50 रखने ग्राम छी। के दऽ दिअ ने सब कुछ। ये 50 आँय? ग्राम के एको ग्राम नहीं हम देब। देखियौ केना बजै छियै यौ। कहने एना आबै बजै छियै है चौधरा लोक। नहि तऽ बैठ रहै छियै लक्ष्मी उधार होइ छै पुधार। ग्राहक लोकके, हमरा वहाँ बुझलियै लक्ष्मी ने? नहीं चाहिए जे उधारी पुधारी मांगत, हमरा देखियौ। नगदी कैश वाला चाहिए। तऽ हम कोनो राखि लेब थोड़ी, कहियो के रखने छी से कहू रखने पहिले। से बात नहीं, आँय? हम उधार पुधार नहीं लगबै छी। जे आदमी राखि लै छै ओकरा ने लोक दोबारा नहि दै छै एहि समाजमे। हम तऽ नहि ककरो रखने छी, हम तऽ अपने दिक्कत सिक्कत काटि लै छी, लेकिन हम ककरो पैसा नहि राखै छी एहि चलते, बुझलियै? समय पर केओ देत हमरा लऽ कऽ। ओहन काज हम नहि करै छी। अहाँ जाउ एतऽ से, एतऽ बैठ ने। देखियौ, पलथी केना मारि के बैठ भगाबै गेलै छी से चौधरा कहू नहि तऽ पहिले, बैठ गेलियै बुझलियै ने, ने? तब जाके उधारे सामान ले आबै छी। केना बजै छियै से कहू हेबे पहिले नहि यौ कयल। बौआ। हे, एकोटा बिस्कुटो है, तिस्कुटो दऽ गेलै कि दियौ नहि ने, केना गेलै? करै जीभ छियै? लाइन धिया-पुता कर लागै छी, खेतै यौ? कुत्ती पर चट्टी नहि। हैं? भैल कि नहि भैल देखियौ, यौ एतऽ से? पर चट्टी नहि छी, समय एके रंग नहि रहैए बड़ दोकान। कहाँ कत्ता से चलि आबे, हम नगदा देबे नहि करै छै, उधारी एकरा दऽ दियै। कहाँ दू कहे नहि है, ई जेना हमर अथी है। बाजार जेबै, सामान सब जते है जे सब कमी भऽ गेलै, सब सामान सब जाके बाजार से लऽ एबै। मार्केट जाके कथी सब कमी भेलै, दालिओ राहड़िके नहि है, मसुरीके दालि से खतम भऽ गेलै। बाप रे बाप, आबि गेलियै। की भेल, मूड बुझाइया खराब? की कहै छी, आयल छलै चुगली मौगी दाँत वाली, बैस के पलथी मारि के बैस रहल। हमरा की कहे, उधारे सामान सब दिया ना, राशन हम पानी अहाँके के। दिल के रानी छी, से तऽ हम दुनू पैर ऊपर रख के कहियो बैसली ना। ई लक्ष्मी के जगह छै ने। हाँ। एतऽ अहीं पलथी गिरा सकै छी, दोसर कोनो नहि। किया नहीं उठा के बाजार देली? ए मौगी छलै तें दुआरे छोड़ि देली, मर्दाबा रही तऽ बड्ड मारि मारि पीट। हम रहिती तऽ अहाँके होय वाली मौगी के नाते उठा के बाजार। आब ये कनिके देर में तऽ गेल हन। हाँ। तब और सब कहू। ठीक छै। कते टाइम लगा देलियै यहाँ आबे में? रास्ता पेरा देखैत आबऽ पड़ै छै ने कि कोनो देख नहि लेबै। हे, ओ घंटी बुढ़वा नहि छै? हाँ। से हमरा से बड़ा लड़लक काल। कथी ले? हे, सामान लऽ के नहि गेलियै हम्म। तऽ घरे राख के आ जाइत रहियै केम्हरो तऽ हमरा भेंट भेल। हमरा की कहैया, मंगलाके फँसैने छही, ओकरा दोकानमे उधार पुधार नहि लेबे जाइ छै, घरवलाके फोन कऽ के कहि देब। एक इज्जत नहि छोड़ली बौआ। के, ओ बुढ़बा? हम्म। बाप रे बाप, हम जे रहिती एक बड्ड मारि इज्जत मारती। आ गाले गाले जीत लेलियै की। ए हाँ। हम रहिती तऽ कहतियै, हँ रे, फसल छौ तऽ की करबी? कहलियै के करबी? कहलियै। ए, कहलिए अपने कि है ना चोर की नहीं सकत। कहलिए बुढ़वा के मारलिए ने सब दशा को देलिए। बुझियो। हाँ, गाल से देवाल तऽ हमरा से कोनो तोड़े के सीखे। देखियौ, भगवानो नहीं हमरा अहाँके दूर कऽ सकै छथिन एक दूसरे से, तऽ ओ तऽ केना इंसान दूर चाहो करतै? बुढ़बा। अरे दुनू आदमी प्यार मोहब्बत करै छियै। वएह ने। कोनो खेलबाड़ थोड़ी करै खेलबाड़ छियै। थोड़ी करै छियै। तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं, तेरे रे नैना मेरे नैना, तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं। बाप रे, हे अहाँके दोकान में जे अबै छी हमरा जाय के मन नहीं होइत रहे। हमरो जाय दे के अहाँके मन नहीं करैत रहे। हाँ। मन करे यहाँ बैसल रहू हमरा दोकान। हमरा 300 अहाँ- के महीना पर रख लियौ ने, तऽ मौगी के कहबै कि जे महीना पर रखलियै अहाँ माल लायब हम सेल कर। अरे तऽ रहू ना, हम अहाँके देखैत रहब, अहाँ हमरा देखैत लेकिन रहू। डर लगैया कि बुढ़बा बहुत पोता कहियो अथी तऽ अहाँके मौगी के कहि न देत, माथा माथा में वायरस ओकरा भरि देतै। ओकर चिंता अहाँ नहि करू, ओकर चिंता हमरा पर छोड़ि दियौ टेंशन। हाँ। आ कुछो लै के सामान सब की? सामान ला जब पूछबे के लिए तऽ कहलियै सरफ आ साबुन दऽ देती, साया ब्लाउज बहुते गंदा भऽ गेल छै धोइ देखिए के। देखिए, लिया ना सरफ लिया, पकड़ू। देखियौ एते दऽ देलियै कि। अरे लिया ना, अहाँके लेल तऽ पूरा व्यवसाय रे हम दऽ दै छियै, तऽ दोकान कोन सा बड़ा बात है। कते नीक लोग छै से नहि जा। देखै छियै। मन करे नहीं ते अहाँ करे जामे सटल रहिती, भरि पाजा के धीने रहिती की। हमरो एहिना मन होइत रहैया कि छोड़े के हमरा एको अथी मन नहीं करत रहे अहाँके मत मन होइया अहाँके दोकान में हम ड्यूटी अहाँ हमर करी। जान छी, अहाँ हमर प्राण छी, अहाँ अहाँ हमर हमरा दिल। प्राण के फोफी छी, साँस आ के खोरे धागा। मंगला पड़ल रह आ दोसर मौगी के देख क आ नजर में गड़ल रह। कहलियै चिनिया चाय पत्ती दऽ दियौ ली। हाँ हाँ हाँ, चीनी चाय पत्ती किया पूरा दोकाने लिख रही न रे, पूरा जा, दोकाने। तऽ पाइ देतै तऽ सामान किया नहि देबै? पाइ देतै तऽ सामान किया नहि देबै? ए कथी कहलियै भौजी, कथी लेबै? चॉकलेट दऽ दियौ ने। रे रे चॉकलेट। रे एखनो सम्हरि जो, बुझली ने, एखनो सम्हरि जो। आहा ये हैं ये ललमुनिया, बाप रे बाप। ए, ललमुनिया सलमुनिया नहि बाजू से कहि दै छी। हाँ। पुतोह छी, इज्जत से नाम लेल। पुतोह, अहाँ पुतोह छी, अहाँके पुतोह कहत लोग हैं? ये पूरा बस्ती के तऽ घिना के रख देलियै, देखू तऽ केना घिना नाम के रख लेके देलियै अहाँ। है हैं? कथी केलकै जे बस्ती के घिना देलकै? सैह छौ सैह। देखै छी हैं? लाछन लगबै यही हमरा जे गला में गला मिल कऽ तेरे नैनो में। जानथिन हाँ। दादा दिनकर जे हम मंगला बउआ के गर्दनो की हम छूले होबै आ गला लागे के तऽ दूर के बात की बउआ। ओ तऽ गर्दन में मेच पड़ि गेल छलै भौजी के, तखन मटर तोड़ै ई छलै। कहना बुढ़वा कि तोरा मन होइ छौ, शौक होइ छौ हमरा से गर्दन मिलऽ के। है तोरा संगे कथी हम गर्दन मिलबो हैं? आ नहि मिलै छियौ ताहि दुआरे एते एखनो हमरा बूढ़ भऽ गेलियै है ना तऽ हमर कनिया एखनो तोरो से बेसी जवान छै। तऽ तोरा कैला करेजा फटै है, कैला करेजा फटै है? ए जँ ई गाम में दोकान करे के छौ ना तऽ अपन व्यवस्था सुधारि ले। व्यवस्था है, हमर नीके है, है, कथी इएह सब करबै? करै छै, इएह सब। प्यार है, करै छै, मोहब्बत करै छै, मोहब्बत। प्यार मोहब्बत करै हाँ। छी। जब जाइने गेलै बहा पता तऽ जा। अहुना गाँव में ढिंढोरा पिटबे करै छै, तू पीट। अच्छा ठीक छै, तोरा घर वाला के पहिने बजबै छियौ बाहर सँ। घर वाला एतौ, पंचायती हेतौ। हाँ, या तऽ तू अपना घर वाला संगे रह आ नहीं अगर घर वाला संगे रहबे एकरे संगे बियाह करबी हाँ, हमरे तऽ समाज संगे के पता चले ना जे एकरा संगे बियाह करबी हैं। आ ई व्यवस्था जे खराब करै छी गाम के, ई नहीं हुआ वाला छौ, हमरा रहैत नहीं हेतौ। समाज के ठेकेदार जे पैदल के बुढ़बा बुहक बाप रे बाप, बौगी के भगवानो नैहर बेमार पठा नहि देने छै हैं, बौगी के नैहर पठा देने हाँ, छै। तब नहि तऽ हैं? आ एहिठाम एकरा संगे चेस खेलैया, चेस। खेलत एकर मौगी कोनो एकरा चेस नाक खेलैया। छियै। ई केहन गोर बुबु का मुँह पंचायती बैठाबै कजरौटा। छियै, पंचायती बैठाबै जे करे के छियै। जे करे के। हाँ, जे जे करे के जे करे। करे के हाँ, छै, करे के। जे करे के हाँ छै। करे के जा। बौआ आब तऽ गाँव में चाय चाय भऽ जेतै, ई की होय दियौ ना, जे होय के रहतै से हेतै। पंचायते बैठे तऽ कथी कहतै? कहबै अहाँ से प्यार करै छी, अहाँ कहबै हमरा से सुनू प्यार ने, करै छी। पंचायती के नौबते नहीं आबऽ देबै। तऽ साँझ खन दुनू आदमी कतौ निकलि जेतै। सेहे करू। की सेहे करू। पंचायती के नौबते नहीं औतै जे घिना हाँ। घिन में होतै। दुनू दोकान उकान बंद कऽ देबै, भागि जाब कतौ। मौगिया के अपन दोकान सम्हार सम्हारतै। बौआ बदनामी से हमरा बड़ा डर लगैया। आब जब कहिए लेलियै, उखड़ी में मुँह धऽ लेलियै तऽ धमक के कोन डर? दुनू आदमी चल चल। हाँ चल चल। ई सब रख, जब चलि जेबै बाहर तऽ कथी करबै लेके? ठीक ठीक। हम जाइ छी, सब तैयारी कर। हाँ जाओ, ठीक छै। ये फेर हे ठीक ठीक है ठीक।